एगो राजा रहे, तकर सेवक एगो बंदर रहे। बंदर का खूब सेवा सब करता रहे। एक दिन राजा पूरा नींद में सुतल रहे, तो एगो ओकरा गर्मी के समय रहे, ओकरा बंदर पंखा होकैत रहे। तो एगो माछी ओकरा राजा के देह पर उड़ उड़ के आबैत रहे। पंख ओकरा बंदर पंखा से हक भगा दैत रहे, लेकिन बहुते बेर जखन माछी आबि गेल तऽ बंदर कहलक कि रुक, तोरा हम मजा चखबै छियौ। तऽ बंदर एगो तलवार लए कऽ माछीके मारै लए चाहलक कि माछी उड़ि गेल आ राजाके गर्दनके दू खण्ड भए गेल। खिस्सा कहे खिसनी सुन भाई मकरा, जी जान छोड़ि के छह टांग ककरा मकरा के। ऐसे ई ई ऐसे ज्ञान मिललै जे कतबो मूर्ख, कतबो समझदार आदमी रहै तऽ ओकरासँ दोस्ती करैके चाही। कतबो मूर्ख आदमी रहै तऽ ओकरासँ दोस्ती नहि करैके चाही। हाँ, लेखक? आ जे पंचतांत्रिक खिस्सा लिखने रहथिन तकर विष्णु शर्मा नाम रहै।